आइ हम चिकन बना रहल छी। एखन ओ देखाबै छी अहाँ सबके हम केना बनबै छी। ई अछि लेग पीस और एहिमे हम धनिया, हल्दी, मिर्ची, गरम मसाला, दही, नमक ई सबटा मिला कऽ एकरा मेल्ट कऽ के रखने छी और एकरा आधा घंटा छोड़ देलिए, आधा पौन घंटा मिला के छोड़ देलिए। और इम्हर देखै छी ई अछि प्याज, अदरक, लहसुन के पेस्ट और ई अछि टमाटर और 4-5 गो काजू और धनिया पत्ता के जे डंठल होइए से एकरा सबके पीस कर रखने छी और चढ़ा देने छी। एहिमे खड़ा मसाला अछि, दालचीनी, इलायची, जीरा, मिर्ची एहिमे 1 चम्मच बेसन डालि देब। डालला से बहुत नीक स्वाद आबै छै। खूब नीक से एकरा मिला लेब, भूज लेब। जे टमाटर, काजू, धनिया पत्ता सबके जे पेस्ट रखने छी से डालि देबै। खूब नीक से एकरा भूज लेब। जहन एहिमे से तेल छोड़ऽ लागत चिकन में राखि लिये और धीरे धीरे एकदम धीमा आंच पर फ्राई होबे दिए। एहिमे हम मीट मसाला डाललहुँ हैं। ओना चिकन मसाला से डालबै तऽ नीक लगतै, लेकिन हमरा चिकन मसाला एखन नहीं छला तऽ हम मीट मसाला डाललहुँ हैं। देखियौ केहन बनै छै। देखियौ अब एकदम तेल छोड़ देने है। अब एहिमे की करब तऽ हल्का सा